नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। दरबार हत्याकांड के आइ 21 वर्ष पूरा भेल मुख्य प्रसंग सँ तत्कालीन राजा वीरेंद्र शाह संगे हिनकर वंशे विनाश भेल नारायणहिटी दरबार हत्याकांड के आइ 21 वर्ष पूरा भेल अछि। मुदा अखन धरि उक्त हत्याकांड के आ किया केलनि बात रहस्यमय रहल अछि। 2058 ज्येष्ठ 19 गते साँझ नारायणहिटी दरबार भीतर तत्कालीन राजा वीरेंद्र शाह के वंश विनाश कर जेहन हत्याकांड कयल गेल छल। हत्याकांड में राजा वीरेंद्र, रानी ऐश्वर्य, युवराज दीपेंद्र, राजकुमार निराजन, राजकुमारी श्रुति सहित के निधन भेल अछि। तत्कालीन युवराज दीपेंद्र परिवार के सदस्य सबके गोली से उड़ा देने आ बाद में अपने सेहो गोली दगने छानबीन प्रतिवेदन सार्वजनिक कयल गेल छल। मुदा एहिके नेपाली जनता सब अखनो विश्वास नहि केने छनि। पारिवारिक जमघट के समय भेल घटना में राजा वीरेंद्र, रानी ऐश्वर्या, युवराज दीपेंद्र, राजकुमारी निराजन, राजकुमारी श्रुति, राजकुमार धीरेन्द्र, राजकुमारी जयंती, राजकुमारी शांति, राजकुमारी शारदा, कुमार खड़क आ अन्य राज परिवार के सदस्य सबके हत्या कयल गेल छल। तारा एयर के विमान दुर्घटना में मृत्यु भेल सबके लाश मृतक के परिवारजन के हस्तांतरण कयल गेल अछि। तारा एयर दुर्घटना में मृत्यु भेल एके परिवार के 7 गोटे के आइ अंतिम संस्कार सेहो कयल गेल अछि। दुर्घटना में धनुषा के एके परिवारक 7 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में मकर बहादुर तमांग, सुकु माया तमांग, राजन गोले, इंद्र बहादुर गोले, राम माया गोले, पुरुषोत्तम गोले आ तुलसा देवी तमांग के मृत्यु भेल अछि। लाश के पोस्टमार्टम खत्म भेलाक बाद बृहस्पति दिन टीचिंग अस्पताल से आफंत के लाश हस्तांतरण कयल गेल छल। लाश हस्तांतरण कयल गेलाक लगिते मृतक के अंतिम संस्कार समेत कयल गेल अछि। रवि दिन पोखरा से मुस्तांग दिस उड़ल तारा एयर के जहाज मुस्तांग के थसांग गांवपालिका 2 सानुसरे में दुर्घटना भेला से 22 गोटे के निधन भेल छल। निधन भेल में लाश त्रिवी शिक्षण अस्पताल में पोस्टमार्टम क मृतक के परिवार के बृहस्पति दिन हस्तांतरण कयल गेल अछि। दुर्घटना में पड़ल जहाज सोम दिन भिनसर भेटल संगे सोम दिन आ मंगल दिन क 2 चरण में लाश सबके नेपाली सेना के हेलीकॉप्टर मार्फत काठमाडौँ ल जाओल गेल छल। बांके के नेपालगंज में स्वर्गीय राजा वीरेंद्र के शालिक राख विषय पर झड़प भेल अछि। दोसर जन आंदोलन के क्रम में राजा वीरेंद्र के शालिक हटाओल गेल छल। बृहस्पति दिन दरबार हत्याकांड के दिन पारि कऽ स्थानीय नेपालगंज स्थित धम्बोजी चौक में राजा वीरेंद्र के शालिक राख समय प्रहरी रोकने बाद झड़प भेल छल। प्रहरी धम्बोजी चौक में वीरेंद्र के शालिक राख नहीं देने बाद झड़प भेल अछि। तनावग्रस्त बनल स्थिति के नियंत्रण में लेब प्रहरी हवाई फायर संगे आंसू गैस समेत प्रहार केने छनि। झड़प के क्रम में स्थानीय सुरक्षाकर्मी क 1 दर्जन जते घायल भेल छनि। धम्बोजी चौक के 2062-63 के जन आंदोलन धरि वीरेंद्र चौक समेत कहल जाइत छल। ओतऽ वीरेंद्र के शालिक समेत राखल गेल छल। जन आंदोलन के क्रम में वीरेंद्र के शालिक में तोड़फोड़ केलाक बाद ओतऽ से हटाओल गेल संगे बृहस्पति दिन फेरू शालिक राखब प्रयास भेल आ वएह के समय प्रहरी हस्तक्षेप केने छल। किछु स्वतंत्र अभियंता, राष्ट्रवादी युवा समूह आ राप्रपा के नेता कार्यकर्ता सब राष्ट्रीय झंडा हटा कऽ वीरेंद्र के शालिक राखऽ लगाबऽ चाहने बाद प्रहरी हस्तक्षेप केने छनि। ओ सब जबरदस्ती रखने वीरेंद्र के शालिक अखन प्रहरी हटेलक अछि। प्रहरी के हस्तक्षेप विरुद्ध आक्रोशित भऽ कऽ विरोध में उतरल सब गोटे सेतु बिग चौक में राखल गेल शहीद सेतु बिग के शालिक सेहो हटा देने छनि। अखन सुरक्षाकर्मी स्थिति के नियंत्रण में लेने संगे सुरक्षा कर्मी समेत व्यापक परिचालन कयल गेल अछि। दुनू समूह के वार्ता में बजा कऽ समस्या समाधान करब प्रयास भऽ रहल नेपालगंज के मेयर प्रशांत विक जानकारी देने छनि। शांत शहर के परिचय बनेने नेपालगंज बृहस्पति दिन भेल घटना से अपने दुखित भेल कहैत ओ सलाह बिना शालिक राखऽ चाहने में सृजना भेल विवाद समाधान के अखन प्रयास भऽ रहल जानकारी देने छथि। सिरहा के गोल बाजार नगर पालिका 2 टुकरियाहा निवासी ज्ञानेन्द्र उर्फ विशुनदेव शाह के लाश आइ भिनसर इनार भीतर भेटल अछि। पत्नी के लेल दवाई लेबऽ जा रहल समय साँझे से हरायल 48 बरखक शाह के लाश आइ भिनसर गांव नजदीक रहल इनार भीतर भेटल अछि। दवाई लऽ कऽ तुरंते आबि कहैत साइकिल में निकलल ओ राति अबेर धर नहि घुरल बाद खोज तलाश समेत कयल गेल संगे आइ भिनसर गांव नजदीके रहल इनार भीतर साइकिल सहित हिनकर लाश भेटल प्रहरी जानकारी देने छनि। लाश इनार भीतर से बाहर निकालब प्रयास भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। ओ घटना संबंध में थप अनुसंधान भऽ रहल जानकारी देलनि। मृतक के परिवारजन हत्या कऽ कऽ इनार में लाश फेंकने दावी करैत दोषी ऊपर कार्यवाही के मांग केने छनि। मध्य प्रदेश में बजट खर्च निराशजनक देखल गेल अछि। आर्थिक वर्ष खत्म होब मात्रे आब 1.5 महीना बाकी रहल में सरकार के खर्च न्यून देखल गेल अछि। प्रदेश कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय के प्रमुख राधेश्याम गिरी यह ज्येष्ठ 15 गते धरि कुल विनियोजन बजट के 31% मात्रे खर्च भेल जानकारी देने छथि। हिनकर अनुसार कुल बजट के 10 अर्ब 61 करोड़ 24 लाख 62 हजार 109 खर्च भेल अछि। सरकार सँ चालू आर्थिक वर्ष में 34 अर्ब 22 करोड़ 7 लाख 13 हजार बजट विनियोजन कयल गेल छल। तहिना चालू दिस कुल विनियोजित बजट के 41% पूंजीगत दिस 22% बजट खर्च भेल अछि। चालू तरफ के बजट खर्च संतोषजनक देखल गेलो पर पूंजीगत आर्थिक विकासीय बजट खर्च दयनीय देखल गेल अछि। पूंजीगत दिस सरकार 19 अर्ब 12 करोड़ 14 लाख 7 हजार विनियोजन केने में 4 अर्ब 24 करोड़ 58 लाख 38 हजार 199 मात्र खर्च भेल कार्यालय जानकारी देलक अछि। संगे चालू दिस सरकार 15 अर्ब 21 करोड़ 48 लाख 66 हजार बजट विनियोजन केने में 6 अर्ब 36 करोड़ 26 लाख 23 हजार 910 रुपया खर्च केने अछि। संघीय सरकार प्रदेश के न्यून बजट देने कहैत मधेश सरकार प्रत्येक वर्ष आपत्ति जनबैत आयल छनि। मुदा मधेश सरकार अपने विनियोजन कयने बजट खर्च न्यून देखल गेला सँ सरकार के मंत्री सब ऊपर एहि सब प्रश्न समेत ठाढ़ होइत अछि। सरकार महत्वाकांक्षी योजना समावेश कऽ कऽ बजट आनऽ के कार्यान्वयन निके कमजोर समेत देखल गेल अछि। सरकार के कार्यान्वयन पक्ष कमजोर भेला सँ 60% सँ बेसी बजट फ्रीज होबाक संभावना समेत एहि संगे बढ़ल अछि। बीतल आर्थिक वर्ष में सेहो सरकार के करीब 48% बजट फ्रीज भेल छल। सप्तकोशी नदी में कूदल एक गोटे व्यक्ति के प्रहरी जीविते उद्धार कर सफल भेल अछि। झापा के कमल गांवपालिका 5 निवासी 41 वर्षक बुंधु प्रसाद लिम्बू सप्तकोशी नदी के बीचक नोज से बुध दिन साँझ करीब 7:15 बजे नदी में कूदल छलनि। हिनका तत्काले उद्धार कर सफल भेल सशस्त्र प्रहरी सप्तरी के उपरीक्षक प्रदीप खड़का जानकारी देने छनि। हिनकर अनुसार झापा के कमल गांवपालिका 5 निवासी 41 वर्षक बुधुन प्रसाद लिम्बू सप्तकोशी पुल के बीचक नोज सँ नदी में कूदल छलनि। हिनका तत्काले सशस्त्र प्रहरी बल नेपाल सुरक्षा बेस भारदह सँ खटल वरिष्ठ हवलदार उद्धव प्रसाद चौलागाई नेतृत्व के टोली स्थानीय के सहयोग में उद्धार केने छनि। उद्धार कऽ कऽ लिम्बू के समझबैत बुझबैत घर पठाओल गेल अछि। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत महोत्तरी जिला के बर्दिवास नगरपालिका के देशी के नमूना शहर के रूप में विकसित कर सकल जिक्र केने छनि। वातावरण भौतिक पूर्वाधार भेल बर्दिवास के नमूना शहर बनाब सकैत छनि। ओ कहलथि, वन जंगल समथर भूमि राजधानी जोड़ने छोट मार्ग पूर्व पश्चिम राजमार्ग रेलवे पुगल लागल अवस्था से एतय के समृद्धि द्रुत गति में भऽ रहल अछि। मुख्यमंत्री निवास मधेश भवन में बुध दिन बर्दिवास नगरपालिका के मेयर प्रहलाद कुमार छेत्री, उपमेयर तारा कुमारी महतो लगायत के टोली सहित के भेंट में मुख्यमंत्री राउत नवनिर्वाचित मेयर उपमेयर लगायत के पदाधिकारी सबके बधाई ज्ञापन करैत विकास के कार्य में मेल मिलाप कऽ कऽ आगा बढ़त जिक्र केलनि। नेपाली कांग्रेस के विद्रोही उम्मीदवार भऽ कऽ क्षेत्रीय बर्दिवास में वामपंथी पकड़ के कमजोर बना देने छनि। कांग्रेस टिकट देलो पर बाद में हिनका संग ओ टिकट छीनल गेल छल। टिकट छीनल गेलाक बाद ओ स्वतंत्र रूप में एकटा समूह बना कऽ नगरपालिका के उपमेयर सहित कयो वार्ड में जीत हासिल केने छनि। काठमांडू के मेयर बालेन शाह प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के भेंट केने दिन बर्दिवास के मेयर छेत्री मुख्यमंत्री राउत के भेंट क बर्दिवास के विकास समस्या आ समाधान के विषय में छलफल केने छथि। मारिपीट मुद्दा में अदालत से कैद सजाय तोकल गेलाक बाद फरार रहल एक गोटे प्रतिवादी के 17 वर्ष के बाद प्रहरी नियंत्रण में लेबऽ सफल भेल छनि। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के अनुसार मारिपीट मुद्दा में अदालत से 17 वर्ष पहिने कैद सजाय तोकल बाद फरार रहल सप्तरी के विष्णुपुर गाउँपालिका 1 निवासी 42 वर्षक लाल देव यादव बुध दिन पकड़ायल छनि। घर में नुका छुपा कर रहि रहल गोप्य सूचना के आधार में हुनका प्रहरी टोली नियंत्रण में लेने डीएसपी माधव प्रसाद काफले जानकारी देने छथि। वीरेंद्र कुमार यादव के जाहिरी से वादी नेपाल सरकार तथा प्रतिवादी लालदेव यादव रहल उक्त मारपीट मुद्दा में सप्तरी जिला अदालत 2061 साल असार 10 गते 3 महीना कैद आ 725 रुपया जरिमाना के फैसला केने छल। तत्कालीन पुनरावेदन अदालत राजविराज सेहो 2064 साल असार 14 गते सुनवाई करैत उक्त फैसला सदर केने छल। नियंत्रण में रहल यादव के बुध दिन सप्तरी जिला अदालत में उपस्थित कराब के आदेश अनुसार कैद सजाय भुगतान के लेल राजविराज कारागार चलान केने प्रहरी जानकारी देलक अछि। स्थानीय तह में नेतृत्वदायी भूमिका में निर्वाचित भेल संगे स्थानीय तह के प्रमुख अपन अपन प्राथमिकता के योजना सार्वजनिक करैत पदभार ग्रहण केने छनि। कतेको तह के प्रमुख स्वास्थ्य, शिक्षा, खानेपानी लगायत के योजना के प्राथमिकता में रहि कऽ काज करब प्रतिबद्धता जनौलनि। संगे कतेको व्यक्तिगत घटना दर्ता निःशुल्क करऽ सँ लऽ कऽ विभिन्न परिवार के क्रिया खर्च उपलब्ध कराबऽ धरि के घोषणा केने छनि। सप्तरी के छोट गाउँपालिका के रूप में परिचित बलान बेहुली गाउँपालिका के नवनिर्वाचित अध्यक्ष खेमचंद्र यादव जनता के निःशुल्क आ गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा उपलब्ध कराब गाउँपालिका अलग अस्पताल स्थापना करत घोषणा केने छनि। गाउँपालिका में वरिष्ठ चिकित्सक सहित के अस्पताल नहीं रहल जाय के कारण एतुका नागरिक इलाज कराबऽ लेल बड़का रकम खर्च कर बाध्य रहल अध्यक्ष यादव कहलथि। वएह से हम प्राथमिकता में वरिष्ठ चिकित्सक सहित के अस्पताल संचालन कर लागल छी। गाउँपालिका के पहिल बैसार से तत्काल अत्यावश्यक दवाई खरीद क पालिका भीतर के सब स्वास्थ्य संस्था में दवाई उपलब्ध कराबऽ निर्णय समेत कयल गेल अछि। तहिना पालिका सब नागरिक के स्वास्थ्य में पहुँच अभिवृद्धि करा कऽ योजना बनौने छनि। भौतिक पूर्वाधार के दृष्टिकोण से पछाड़ी पड़ल गाउँपालिका के हरेक सड़क के 5 वर्ष भीतर पक्की बनाबऽ लक्ष्य के साथ कार्य आगा बढ़ेने उल्लेख करैत अपन कार्यकाल में गाउँपालिका के नमूना गाउँपालिका के रूप में विकास करब यादव जानकारी देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 400 रुपया से बढ़ल अछि। काल्हि तोला के 800 रुपया से घटि कऽ 97,200 रुपया में कारोबार भेल सोन आइ फेरू 400 रुपया से बढ़ि कऽ 97,600 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। काल्हि तोला के 1,250 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 1,265 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार।